जतेक व्यक्ति ठाढ़ छथि, बहुत रास लोकके नाम अबै छनि, हुनकर किनको नामके विषयमे हम चर्चा नहि लेब। ताहिमे यदि जे ठाढ़ छथि ताहिमे हम जनतासँ इएह अपील कऽ रहल छियनि, जतेक लोक ठाढ़ छथि ताहिमे जँ हमर चरित्र, हमर पछुलका राजनीतिक जीवनमे कतहु तरहसँ कोनो आँच आयल हुए तऽ अहाँ हमरा नहि चुनब। जँ हमर ई बचल हुए, हमरा लग मात्र एकटा पूँजी अछि जे हम भ्रष्टाचारीके विरोधमे लड़ैत एलहुँ हेँ आओर हमर छवि कोनो दलोमे आइ तक हमर छविके बारेमे आनो लोक चर्चा करै छै, आनो दलक लोक चर्चा करै छै, तऽ हम अपना आपके गौरवान्वित बुझै छी जे हम निश्चित रूपे ओहि दिस ध्यान नहि गेल तऽ अपन चरित्रके जे बचाकऽ रखलहुँ। तऽ भगवतीसँ ई मन मनबै छी जे हमरा ई शक्ति देने रहू अहाँ जे ओहिपर हम कायम रही। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। जेनाकि अपने सब जनैत छियै जे नगर निकाय चुनावके बिगुल बाजि गेल छै, रणभेरी बाजि गेल छै और पहिल चरणमे 18, ताहिके बाद 28, एहि दू चरणके प्रथम द्वितीय चरणके जे मतदान छै तकर तिथि सेहो आबि गेलैए। और खास कऽ दूटा जे नगर निगम छै, मधुबनी और सहरसा, तकर अगिला चरणमे चुनाव हेतै। मुदा ई दुनू जे नगर निगम बनलैए ई नया नगर परिषदसँ जे छै से नगर निगममे अपग्रेड भेलैए, तऽ तैँ एहिठुनका लोकमे, एहिठुनका मतदाता, एहिठुनका जे चुनाव लड़निहार लोकसभ छथि, व्यक्ति विशेष सब छथि, तिनका सबमे कौतूहलता कने बेसी छै। एहि दुआरे जे ई एकटा नया जे छै से चीज देखबाक भेटतै जे नगर परिषदसँ हमरा सब नगर निगम दिस आयब, स्थिति परिस्थिति बदलतै और जे राजनीतिक लोक छै, जिनकर अपन भविष्य, जिनकर अपन कैरियर राजनीतिमे जे देखैत छथिन या फेर जिनका लगैत छनि जे एहि विधामे ओ आबि कऽ जनताके सेवा कऽ सकैत छथि, से बहुत बेसी उत्साहित छथि। हमरा सब अलग अलग उम्मीदवार सबसँ बातचीत करै छी, हुनका सङ्गे बैसै छी, हुनकर जे विजन छनि, अबैवला दिनमे ओ किए अपन दावेदारी दऽ रहल छथिन, एहि तमाम तरहक चीजपर जे छै से हमरा सब बातचीत करैत रहलहुँ हेँ। मधुबनीके दूटा उम्मीदवार जे अपना आपके सम्भावित उम्मीदवार मानैत छथिन तिनकासँ अपनेसँ बातचीत देखलहुँ और इएह सिलसिलाके आगू बढ़ाबैत एखन एकटा आओर जे अपन दावेदारी पेश कऽ रहल छथि हुनकर नाम छनि शंकर झा। एकटा नीक व्यक्तित्व जे छै से क्षेत्रमे हिनका कहैत छनि। ओ एहि दुआरे, हालाँकि पत्रकारके काज ई नहि छै जे किनको पैरोकारी केनाइ, लेकिन पछिलो इंटरव्यूमे कहने छलहुँ हेँ जे किछु चूँकि हमहूँ लोकल छी एहिठुनका, इहो लोकल छथि और किछु एहन व्यक्ति विशेष होइत छथि जे राजनीति या पत्रकारितासँ इतर जिनकासँ अहाँके व्यक्तिगत सम्बन्ध रहैत अछि, जिनका आचार विचारसँ अहाँ परिचित रहै छी, तऽ तेहनमे एकटा कुशल व्यक्तित्वके लोक छथि शंकर जी। हिनकासँ बातचीत करैत छी जे आखिर कोन हिसाबसँ ई अपन उम्मीदवारी दऽ रहल छथिन। शंकर भाई, बहुत बहुत स्वागत मिथिला मिररमे। धन्यवाद अहूँके जे हमरा लेल समय निकालि कऽ अपना आपके हम सौभाग्यशाली मानैत छी जे अहाँके एहन लोकके सङ्गे हमरा बैसि कऽ किछु कहबाक मौका भेटल हँ। सबसँ पहिल बात जे हालाँकि जँ राजनीतिक बातचीत करी राजनीतिक जीवनके तऽ लगभग हमरा लगैए 20-25 सालके अहाँके राजनीतिक जीवन अइ। पंचायतसँ प्रखंड तकके जे छै से राजनीति केलहुँ आओर एकटा स्ट्रेटेजिस्टके रूपमे सेहो विधानसभामे अहाँके जानल जाइए। आब एकटा अपग्रेडेशन कहि सकै छी अपना आपके, नगर निगमके मेयरके दावेदारी अपने दऽ रहल छियै। आखिर ई बात केना एलै जे ई दावेदारी देबाक चाही आओर किया एलै? हमर जीवन सामाजिक आ राजनीतिक दुनू चीजमे 25 सालसँ हम राजनीतिक जीवन जीबै छी। ओहिसँ पहिले गामक जे सामाजिक केओ भी आदमी शुरू करैत अछि तऽ गामक सामाजिक जीवनमे हम अपन जीवन व्यतीत करैत रहलहुँ। सदा ई विचार रहल जे गाममे लोकके नीक केना होइ। हम राजनीतिमे सेहो प्रवेश केलहुँ, दलगत राजनीतिमे सेहो गेलहुँ आ 2001मे हम गाममे पंचायत समितिके चुनाव लड़ि प्रमुखक चुनाव धरि अपन सफरके शुरुआत केलहुँ। ताहि दिनसँ एकटा भगवतीके कृपा हम मानै छियनि जे हम अपन जीवनमे 25 वर्षमे प्रयास तऽ सब करै छै, लेकिन अखन तक हम 25 वर्षक राजनीतिमे अपना आपके ई मानै छी जे किनको आरोप लागि सकै छनि, लेकिन निश्चित रूपे अपन आ आपके अपन निष्ठाके बचा कऽ अपन चरित्रके बचा कऽ रखने छी। अहाँ सभक आशीर्वाद सहयोगके सँ हम चाहे सतत हमर प्रयास रहैए जे हम भ्रष्टाचारीके विरुद्ध लड़ैत रही समाजमे। जेनाकि बात करी नगर परिषदसँ नगर निगम, एहि कहबामे हमरा कोनो अतिशयोक्ति नहि भऽ रहल अइ जे नगर निगम या फेर एहन एहन जाहिठाम जे निचला स्तरपर जाहिठामसँ जनता सीधे डायरेक्ट जे छै जकर जुड़ाव रहैत छै, ओ कतहु ने कतहु कथित रूपसँ बेर बेर ई आरोप लगलैए जे ओ भ्रष्टाचारक जे छै से बड़ पैघ अड्डा छै। तऽ एहि चीजके जे छै से केना शङ्करजी दूर करता? की भ्रष्टाचार अहाँके जे एजेंडा छै ताहिमे कोन पैदानपर रखै छियै भ्रष्टाचारके? पहिल पैदानपर हम भ्रष्टाचारके राखै छियै। हम एहिके लेल बिहार सरकारके जे मुख्यमंत्री छथि एहि दिस हुनकर पहल भेलनि हेँ जे आइ पहिल बेर ई नगर निगमके चुनाव होइ, ताहिमे डायरेक्ट जनता द्वारा चुनल व्यक्ति जेतै नगर परिषदमे मेयरक बनि कऽ। तैँ हम हुनका बिहार सरकारके ओ मुख्यमंत्री छथि, हम हुनका धन्यवाद दै छियनि जे जनताके ई मौका देलखिन हेँ जे अहाँ भ्रष्ट व्यक्तिके चयन नहि करू, जे केवल लूट खसोट जे होइ छलैए तकरा लेल खरीद फरोख्त होइ छलैए। जतेकमे पार्षद रहलथि हुनका खरीद कऽ केवल खरीदिए टा कऽ लोक बनै छलए, लेकिन ओ एहिबेर मौका देलखिन हेँ जनताके जे अहाँ स्वच्छ छविके लोकके चुनू, तकरा मौका भेटलैए। आओर हम अपील करबनि जे नीक व्यक्ति जे होथि तिनकर चयन करू। नीक व्यक्तिके पैमाना बहुत रास छै, एहिमे जे जतेक व्यक्ति ठाढ़ छथि बहुत रास लोकके नाम अबै छनि, हुनकर किनको नामके विषयमे हम चर्चा नहि लेब। ताहिमे यदि जे ठाढ़ छथि ताहिमे हम जनतासँ इएह अपील कऽ रहल छियनि, जतेक लोक ठाढ़ छथि ताहिमे जँ हमर चरित्र हमर पछुलका राजनीति जीवनमे कतहु तरहसँ कोनो आँच आयल हुए तऽ अहाँ हमरा नहि चुनब। जँ हमर ई बचल हुए, हमरा लग मात्र एकटा पूँजी अछि जे हम भ्रष्टाचारीके विरोधमे लड़ैत एलहुँ हेँ आओर हमर छवि कोनो दलोमे आइ तक हमर छविके बारेमे आनो लोक चर्चा करै छै, आनो दलक लोक चर्चा करै छै, तऽ हम अपना आपके गौरवान्वित बुझै छी जे हम निश्चित रूपे ओहि दिस ध्यान नहि गेल तऽ अपन चरित्रके जे बचाकऽ रखलहुँ। तऽ भगवतीसँ ई मनबै छी जे हमरा ई शक्ति देने रहू अहाँ जे ओहिपर हम कायम रही। अच्छा, एकटा चीज कहू जे मधुबनी के जहाँ तक बात करी तऽ मधुबनीके बच्चेसँ देख रहल छियै, हालाँकि मिथिलामे शायदे कोनो शहर आब हमरासँ छूटल हैत, मुदा जाहिठामसँ अहाँके लालन पालन होइत अछि, जकरा अहाँ नेनपनेसँ जे चीजके नहिए टासँ देखैत छी तकरासँ लगाव कनि बेसी भऽ जाइत छै। मधुबनीमे जल जमाव एकटा बड़ पैघ समस्या छै आओर हमरा लगैए जे एखन तक चाहे जे मधुबनीके अहाँ देखलियै या जे मधुबनीके हम देख रहल छी, केओ गोटा एहन नहि छथि जे ओकरा एहि जल जमावसँ जे छै से मुक्त कऽ देथिन। नाला जे 2 सालसँ बनि रहल छै ओकरो स्थिति देखिए रहल छी, तऽ एकरा विषयमे कोनो प्लान छै जे अहाँ जनताके बीचमे एहि सब चीजके रखबै? निश्चित रूपे प्लान छै। आइ कहबामे कनि संकोच होइए जे हमसभ आजाद भारतके लोक छी, लेकिन मधुबनीमे जे अंग्रेज नाला बना कऽ गेलथि ओहि नालाके हमर नगर परिषदके जे उड़ाही तक नहि कऽ पेलथि, एहिसँ बेसी दुर्भाग्यके गप किछु नहि भऽ सकै छै। स्वतन्त्र भारतमे नाला बननाइ तऽ दूर हुए, ओकर उड़ाही तक नहि भेलै। तेँ हम जल जमावके जे समस्या छै, अहूँ एहिठामक स्थानीय लोक छी तऽ हमहीँ टा नहि देखै छियै, अहाँ स्वयं ओकर आकलन कऽ सकै छियै जे बरसातक समयमे मधुबनीके लोक बी एन झा कॉलोनी लोक मानैए आदर्श नगर प्रतिष्ठित कॉलोनी छै, 6 महीनासँ बेसियो डूबल रहै छै। एखनो यदि बिना बरसातके कनि पानि भऽ जाइ छै तऽ लोक कहै छै जे बेंग ई कऽ देलकै तऽ दहा जेतै, से स्थिति रहै छै। ओ चाहे आदर्श नगर हुअ चाहे बी एन झा कॉलोनी हुअ, समस्त मधुबनीके ई हाल छै। एकरा लेल प्लान बना कऽ यदि अपन इच्छा दृढ़ इच्छा शक्ति रहत, अहाँ मोनमे ई रहत जे हम आब एहि पदपर आबि गेलहुँ हेँ, हमरा अपने बाल बच्चा लए सभटा करैके अइ, ताहि दुआरे हम एलहुँ हेँ, समाज सेवासँ सरोकार नहि रहत तऽ ई मोनमे हेबे टा करत। आ यदि अपना मोनमे दृढ़ शक्ति अछि तऽ निश्चित रूपे ई समस्याके समाधान हेतै। एकरा लेल प्लान बनबऽ पड़तै। नगर निगममे एकरा राइसो नहि अबै छै से बात नहि छै, नगर परिषद रहै तैयो राइस अबैत रहै, नगर निगम अपग्रेड भेलै, अपार राशि छै। ताहि दुआरे मधुबनीके सुदृढ़ करबाक लेल, सुन्दर मधुबनी बनेबाके जे कल्पना छै ताहिमे जल जमाव सबसँ पहिल समस्या छै। हम चुनाव लड़ै छी आ सतत प्रयास रहत, बनी नहि बनी, जे जल जमावके जे समस्या छै तकरा निजात दिएबाक लेल हम लड़ैत रहब। बहुत सुन्दर बात। अतिक्रमण बड़ पैघ समस्या छै। चूँकि हम बेर बेर बातके कहै छियै जे बिहारके सिर्फ दूटा शहर कमोबेश, एकटा तऽ अहाँ नालन्दाके लऽ लिअ आ दोसर मोतिहारी, कनेक एक रति प्लान्ड लगैत छै। एकरा अलावे तमाम जतेक जिला मुख्यालय छै सब अनप्लान्ड छै, नहि ओहिठाम ठीकसँ नक्शा पास छै, नहि ओहिठाम कोनो जे अतिक्रमण छै तकरा पर कोनो तरहक जे छै से प्रशासनिक कार्रवाइ कयल जाइ छै। हालाँकि जे पछिला जिलाधिकारी आयल छलाह नीलेश देवड़े, हुनकर किछु काज रहलनि जे हाईकोर्टके सङ्गे ओ मिलकऽ किछु चीजके करबेला, ताहिके बाद जे अगिला डी एम छलथि से ओ सब ओहि सब किछु अतिक्रमण मुक्त जरूर भेलै, लेकिन ओ मेन रोड जे छै से सिर्फ मेन रोडपर ओ चीज देखल गेलै। सरकारी पोखरि सब कथित रूपसँ जे छै से भरल जा रहल छै, धकियायल जा रहल छै। एकटा काली मन्दिरके बगलमे पार्क छै, चिल्ड्रन पार्क छलै, हमरा सब 99मे जखन ओहिठाम रहिकऽ वएह बी एन झा कॉलोनीमे रहिकऽ मैट्रिक पास केने रही तऽ ओहिठुनका किछु अलग तरहक बात रहै, झूला सब सब किछु रहै। आओर एहिठाम जाउ तऽ सिर्फ सुगरेटा ओहिमे भरि दिन लड़ाइत भेटैत छै। तऽ तकरा सबके लऽ कऽ की सब अइ मोनमे? हम अहाँके एहिसँ पहिलहो कहलहुँ जे अपन इच्छा शक्ति दृढ़ रहबाक चाही कोनो भी मनुष्यके। हम तऽ चुनाव लड़ै लए एलहुँ हेँ, हम राजनीतिको रूप लोक छी, ताहि दुआरे इच्छा शक्ति यदि हेतै तऽ निश्चित रूपे हम ओकर सराहना करै छी जे शुरुआत भेलैए मधुबनीमे अतिक्रमण मुक्त हेबाके लेल, तऽ अतिक्रमण मुक्त हेबे टा करतै। नीक व्यक्तिके चयन भऽ कऽ जेतै तऽ नीक बनतै, से हम विश्वास अछि हमरा। रहल मिथिलाञ्चलके बहुत रास पोखरि छै जे मिथिलाञ्चल जानल जाइ छै माछ मखान पोखरिएसँ होइ छै। आइ मधुबनीमे ई हाल छै जे जतबा सरकारी जमीन छै, जतबा सरकारी पोखरि छै, ओकरा भरिकऽ लोक, बहुत रास लोक एहन छथि जे ओकर दोसर रास उपयोग करै छथिन, तकरा पर अंकुश लगेबाक सर्वप्रथम प्रयास छै। मधुबनी नगर परिषद जे रहै तकरा भ्रष्टाचारके अड्डा मानल जाइ छलै। आनो ठामक नगर परिषदमे होइत छलै, लेकिन मधुबनीमे जतबा बेसी होइ छलै ओतबा बेसी आन ठामक बारेमे हमरा सबके सुनैके कम मौका भेटैए। मधुबनीमे जे पोखरि छै, जे मिथिलाञ्चलक गौरव छै, मिथिलाके गौरव छै, तकरा स्वयं समाप्त केने जाइ छथिन। तकरा लेल हम जनतासँ निवेदन करबनि, आग्रह करबनि जे अहाँ समय भेटल हँ, नीक व्यक्तिके चयन करू। बहुत रास उम्मीदवार छथि, ई नहि कहै छी शंकर झा ही सबसँ नीक उम्मीदवार छथिन, लेकिन हम जरूर कहबनि जे जतेक उम्मीदवार होथि ओहिमे जे सर्वोच्च उम्मीदवार होथि तकर चयन करू जे एहि सबसँ निजात दिलाबथि अहाँके। अन्तिम सवाल, अहाँ कहलहुँ जे 25 सालसँ हम राजनीतिक जीवनमे छी, बिल्कुल सही बात छै। अहाँ इहो बात कहलहुँ जे भ्रष्टाचारके अड्डा छलै, एकरो केओ नहि काटि सकैए, लेकिन शंकर झा ओहि कुर्सी पर बैस कऽ भ्रष्टाचारसँ बचि जेता तकर की गारंटी छै? ई तऽ माँ भगवतीके यदि कृपा रहतनि तऽ अपन इच्छासँ जे दृढ़ अछि, जे चूँकि अखन हमर जीवन बहुत बीत गेल से बात नहि छै, राजनीतिमे शुरुआत अछि, तऽ अपन छवि बचेनाइ कोनो भी व्यक्तिके लेल राजनीतिमे पहिल मुद्दा छै, पहिल काज छियै जे अहाँ अपन चरित्रके बचा कऽ राखब तऽ आगाँ जीवन बड़कीटा छै। अहाँ समाजमे किछु पद भेटए कि नहि भेटए ताहिसँ कोनो मतलब नहि छै, अहाँके छवि बचल रहत तऽ समाजमे अहाँके आदर भेटत। तेँ हम भगवतीसँ ई कामना करै छियनि जे हमरा ओ शक्ति दैथ जे आइ तक जे 25 वर्षसँ हमरा नहि लागल हँ दाग, से आगुओ दिन हमरा ओ दाग नहि लागय। अहाँके विश्वास दियाबै छी जे अहाँके जेना ई इन्टरव्यूमे हम कहि रहल छी, अगिला इन्टरव्यू जे हेतै, जहिया हेतै, बनी तकर बाद हेतै, तऽ हम अहाँके मान सम्मानपर अहाँके कैमरापर कहि रहल छी जे कहियो एहि बातक आँच नहि आबऽ देब। से दृढ़ शक्ति अइ हमरा, हमरा अपना विश्वास अइ जे अगिलो अहाँके ई कहबाक मौका नहि लागत जे शङ्कर झा जे बजलथि तकर बाद ई पुनः भेला है, एना करै छथि। ई अहाँके कैमरा जे प्रजातन्त्रमे चारिम स्तम्भ छै से बरकरार रहतै। तऽ हमहूँ अहाँके विश्वास दियाबै छी निश्चित रूपसँ जे पछिला 25 वर्षक इतिहास अइ तकरा हम कायम राखी, से अहूँ सबसँ आग्रह करब जे ताहिमे हमरा मदति भेटैत रहए। हम जखन कोनो दिशा भटकै तऽ हमरा ओहिपर टोकब बाजब, हम बनी नहि बनी ओ अलग मुद्दा छै, लेकिन आनो समयमे हमरा टोकब, से हमरा आग्रह अइ अहाँ सबसँ। चूँकि अहाँ प्रजातन्त्रके चारिम स्तम्भ छी तऽ अहाँके सेहो ई काज छी जे ई जे एहन व्यक्ति छथि तकरा टोकियौन जे अहाँ ई दिशा जे अछि से बदलि गेल हँ। तेँ हम विश्वास अहाँके दियाबै छी जे अहाँ सभक जे ई कैमरापर कहलियै तऽ एहि मान सम्मानके हम बचाकऽ राखी, ई शब्दके बचाकऽ राखी, से हम भगवतीसँ कामना करै छी जे हमरा ओ शक्ति दैथ। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे प्रजातन्त्रके चारिम स्तम्भ जे छै से कैमरा होइत छै। जे लिखैत छथि, जे कलमकार छथि, जे पत्रकार छथि, निश्चित रूपसँ ई हुनको लोकनिक जिम्मेदारी बनैत छनि जे जखन हम पथभ्रष्ट होइत छी वा पथसँ डगमगाइत छी तऽ हमरा सबके मार्गदर्शन कयल जाय, हमरा सबके आईना देखायल जाय। बहुत नीक लागल अहाँसँ बातचीत कऽ कऽ। ई प्रथम बातचीत अइ। जेना जेना चुनाव जुआन हेतै, एकर जुआनी चढ़तै, हमरा सब बैसब आओर जे किछु मुद्दा छै जनताके बीचमे हमसब जायब, जनताके राय टटोलबनि, ताहिके बाद अहाँ सब कतऽ एग्जिस्ट करैत छी फेर बातचीत हेतै। आइ समय देबाक लेल बहुत बहुत आभार अहाँके। धन्यवाद। हम फेर कहब, जनतासँ हमर ई निवेदन अछि जे जते व्यक्ति ठाढ़ होथि ताहिमे जे जे नीक कैंडिडेट होथि, जे नीक प्रत्याशी होथि, तिनका जरूर चुनथि। हमर ई जनतासँ आग्रह अइ, निवेदन अइ। सब व्यक्तिके प्रजातन्त्रमे ई कहैके अधिकार छै जे हम ही सबसँ नीक छी, लेकिन आकलन कऽ कऽ ई चुनथि, से हमर निवेदन अहाँके माध्यमसँ मधुबनी नगर निगमके जनतासँ अछि, जनता मालिकसँ अछि। आओर फेर हरेक आदमी चुनाव लड़ैए इएह कामना सने जे हम चुनाव जीती। धन्यवाद। बिल्कुल सही बात कहलनि हेँ। जखन केओ गोटा रेसमे अबैत छै तऽ ओकर एकमात्र लक्ष्य होइत छै विजेता भेनाइ, आओर ओहि विजेता होइके लेल बहुत गोटा ओहि प्रतिस्पर्धामे भाग लैत छथि, अपन दावेदारी पेश करैत छथिन। आओर लोकतंत्रमे हर व्यक्ति जे 18सँ ऊपर छथि, जे 21 सालसँ ऊपर छथि, जे अलग अलग चुनावके लेल जिनकर आयु सीमा भऽ जाइत छनि, ओ अपन दावेदारी पेश कऽ सकैत छथि। सभगोटा चुनाव जितबाके लेल मैदानमे अबैत छथि आओर सभगोटा स्वयंके नीक सेहो कहैत छथिन, लेकिन ई निर्णय जे छै से जनताके करबाक छनि जे किनकर व्यक्तित्व आओर हुनकर जे क्रियाकलाप छनि तकर लेखा जोखा ओ कोन हिसाबसँ देख रहल छथिन। बहुत सुन्दर बात कहलथि हेँ। बहुत गोटा कैंडिडेट छथि, बहुत गोटा उम्मीदवार छथि, ओहि उम्मीदवारके हुनकर जे राजनीतिक जीवन छनि, हुनकर जे चारित्रिक जीवन छनि, एहि तमाम तरहक चीजके अन्वेषण अवलोकन कयलाके बाद जँ अहाँके ई लागय जे हम एहि पदके लेल उपयुक्त उम्मीदवार छी तऽ हमरा वोट दिअ, अन्यथा जे छै से अहाँ वोट देब, हम जीती वा हारी, लेकिन हमर जे संकल्प अइ, हमर जे राजनीतिक सूचिता अइ, हम ताहिपर काज करैत रहब। आजुक अंकमे एतबे। अगिला अंकमे फेर बैसैत छी कोनो उम्मीदवारसँ वा जेना जेना कहबे केलहुँ हँ, चुनाव जुआन हेतै, जवानी चढ़तै, एहि राजनीतिक जे गतिविधि जे एक आध महीनाके छै, फेर हिनका सङ्गे बैसब, नवका अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।